लेकिन जे बात छै अहाँ से ज्यादा सुंदर छै। हाँ, जखन 4 दिन बर्तन बासन मजतै न त मुंह कारी झामा भ जेतै, हमरो से बेकार लगतै। सोने के डालवा में हरे हरे दुबिया है, चूमबा है चला लाना, चूमबा है चला लाना, भाभी अपान है। टोटल हमर पैसा तो दहेज वाला मिलल छल से तू लगा देलहक, घर दुआर में बढ़ा देलहक, ओकर पैसा तो बैंक में जाके फिक्स कर देलहक। पहली बड़की आब त अहाँ के छोटकी दियादनी आबि गेल, आब त काम काज सारा उएह घर के करत, अहाँ त बैस के अपन आराम से खायब, महारानी जकाँ बनल रह। एगो कहावत नहीं है, बैसाख के पान से बाहर नहीं आबै है। हमर पति हमरा साथे धोखा कर रहल या, शादी कर के लाइफ हमरा घर में बैठा के केकरो और के साथे कथी नहीं, घर में हम कोना रहबै, हम कोना के रहबै घर में, यहाँ कथिन कनी केकरा सहारे जीबै हम। जय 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 गिरि राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय हो गौरी माँ तेरी, जय हो गौरी माँ, अमर सुहागन जय हो देवी माँ, जय हो गौरी माँ तेरी, जय हो गौरी माँ, अमर सुहागन जय हो देवी माँ। ओ मैया श्रृंगार तेरा लाल है, ओ मैया श्रृंगार तेरा लाल है, लाल महावर लाल लाल मेहंदी, लाल सिंदूर तो लाल लाल चुनरी, मृग मद का तिलक तेरे भाल है, दर्शन करके ये मनवानी हाल है, ओ गौरी श्रृंगार तेरा लाल है। मन वांछित वर देने वाले, रखियो अमर सुहाग के लाले, जय हो गौरी माँ तेरी, जय हो गौरी माँ, अमर सुहागन जय हो देवी माँ, जय हो गौरी माँ तेरी, जय हो गौरी माँ, अमर सुहागन जय हो देवी माँ। भौजी ई चूड़ी केहन लागल अहाँ के? बड्ड सुंदर, बड्ड नीक। नीक लागल ना? हाँ, अहाँ के भैया जे ला के देलक सब चूड़ी, हमरा एको रत्ती नहीं नीक लागे छलक, एको रत्ती नीक। कहली केना देलक है चूड़ी? 300 के देलकै है। बड्ड सुंदर चूड़ी है। हाँ। जेहन अहाँ सुंदर छे तेहन चूड़ियो अहाँ के सुंदर है। अरे किया नहीं, आ कहली कि सिर्फ अहाँ दुआरे आनने छलियै, अहें दुआरे। हम कहली कि हमरा ना एगो लैक्मी के लिपस्टिक ला दे। लैक्मी के लिपस्टिक? हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै। कत्था कलर के लाब, कत्था कलर के, कियाकि लाल लगेले छियै आ कत्था कलर के लगेबे ना तो और भी सुंदर लगबे हम। अरे अहाँ घबराई कथी ले छी? अरे हमरा रहते हुए अहाँ लक्ष्मी के लिपस्टिक नहीं लगायब की कथी नहीं लगायब? हम साँझ में जेबै ने मार्केट। तो पर फिदा छी हम। कहलियन दीदी ई हरथो न खाना हम बना दे छियन। अहाँ के कते दिन कहलिया कि अहाँ घरे में रहू त अहाँ के समझ नहीं आबैया? आय नहीं कहली खाना पीना हम बनेबे, अभी क्या बनेथिन, सब दिन यहाँ बनेथिन, हम बना दे छियन। छोटकी दियादनी के रहते बड़की करथिन। हाँ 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 कल धर पर आइला का काकी बनेला काकी। आय जखन हम एकर घर वाला के साथ हंसी मजाक करब तखन ही आगे बढ़ जा, जखन हंसी मजाक करब तखन ही आगे पीछे कर। आइए हमरा एगो बात बताऊ अहाँ कि अहाँ के हमरा देख से जलन होई है? अहाँ के से हंसी मजाक करै छी त? दीदी केहन बात करै छथिन, हमरा किया जलन होते? हमरा नहीं होया जलन। नहीं जलन होया तै दुआरे अहाँ जब तक हम सब बैठल रहै छी तब तक आके खाड़ भ जाइ छी। भौजी छोड़ू ना, हटाओ ना, की गप में लग गेलो अहाँ। एगो बात कहू? की बात? कहलिए हमरा में कोई कमी है की? हाँ कोनो चीज के कमी है हमरा में? एहन कोनो बात नहीं छी, एहन कोनो बात नहीं। जब हमरा में नहीं कोनो कमी है तब की अहाँ हमरा से दूर दूर रहल करे छी? किया रहे छी? जब कभी भी हम चाहे छिए कि कखनो 2 मिनट अहाँ के पास बैठू, अहाँ से बोलू बतिया, तब तब वहाँ हमरा से उठ के भाग जाय छी। तो की हम बुझिए कि जरूर कुछ हमरे में कमी होते, ते दुआरे हमर पति हमरा से दूर भागे छथिन। एहन कोनो बात नहीं छै, की अहाँ सोचे लगै छै मन में? आय ई सब बात नहीं सोचू मन में, देखो नहीं निक लगते हमरा। कहलिए नाश्ता लगा दे छै, नाश्ता कर लू क्या? हाँ नहीं नहीं नाश्ता अखन हम नहीं करब, हमरा करे के रहते त हम क लेबै नाश्ता करब। हे भगवान, ये हमरा साथे की भ रहल या? हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल या, कुछ नहीं। जते हम चाहे छी कि अपना पति के पास जाओ, ओते हमरा से दूर भागे छथिन। की करू हम, नहीं करू, हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल या, कुछ समझ में नहीं आबि रहल भगवान। जहिया से धोची घर में आयल या तहिया से हमरा जिनाई मुश्किल कैले है, जिनाई मुश्किल कैले। पहले कितने सुंदर देवर के साथे हंसे छलो, बोले छलो, बतियाए छलो, लेकिन अब अब ही हमरा आगे पीछे करत रहे है। लेकिन हमू छोड़े वाली नहीं छियै। ई धोची के एहन फसान फसेबै, एहन फसान फसेबै कि ई धोची कभी जिंदगी में निकल नहीं पैते, निकल नहीं पैते। की बात भौजी, किया बजलियै हमरा? बजैली है त कोनो काजे से न बोलैले हो, एना थोड़ी बोलैले छी। अच्छा अच्छा, कोन काज बाजू ना? कहली कि अहाँ के त पता ही है हमर देवर चुनालाल हां बियाह जे कलकै है। हां हां मालूम है। ओकर मौगी एहन है, एहन मौगी के बियाह क के लेलक ह कि हमरा जिनाई मुश्किल कैले, जिनाई मुश्किल कैले है। जिनाई मुश्किल कर दे? हां। त एते दिक्कत अहाँ के दे है त कहू ना हम उठवा दे छी ओकरा। नहीं ओकरा मारे के छै, नहीं ओकरा उठवावे के छै। एमरा की कहू? बुझलियै? ओ ई बात छै। हाँ हम चाहे छी कि सांपो मर जाए आ लाठियो नहीं टूटे। भौजी ई जे काज करेबै त अहाँ के पैसा लागत, पैसा फ्री में नहीं कोई करत। अरे अहाँ पैसा के चिंता किया करे छी, हमर काम भ जेते ना त अहाँ के 5000 देब। 5000 5000 देबै ना? हाँ ठीक छै। अहाँ आगे आगे देखियो मंगरुआ करे है की ओकरा साथ। जा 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 की की कर रहल छी अपने से खाना निकाल रहल छी अल्लाह हटू हम निकाल दै छी कोनो जरूरी नहीं छै हटू ना खाना निकाल लेलिए भ गेलै अरे हमरा रहते अहाँ अपने से खाना निकाल लिया कम से कम हमरा कहती ना खाना निकाल देला अरे निकाल लेलिए ना अब नहीं कोनो जरूरी छै अच्छा ठीक छै लो आ त बैस जा आ त बैस के खा लो अरे कत बैस के खेबै नहीं खेबै अहाँ के कहि दूं जा रहल छी हम बैस के कतौ खाइ ले हर बात में हमरा से टेढ़ी किया बजै छथिन कोनो बात कहियो कतबो प्रेम से फिर भी उनका बात में कनिको लसी नहीं रहे छै देखो अहिना ते रहि गेल धो अबै छै भौजी भौजी उठू ना खाना खा लिया ओ अखन खाना लेके एलियै रात में की भए गेल छलो रात में भौजी जबरदस्ती जबरदस्ती करके करके खा लेला के दुआरे ओनिए खा लेलियै हमरा सब बुझल ये नया नवेली कनिया के देख के भौजाई के भूल गेलियै अहाँ हमरा सब पता ये भूल जाओ घूमू अरे एहन कोनो बात नहीं छै केहन बात करै छी भौजी अरे अहाँ के छलहुँ अहें के रहब आ अहाँ के जगह दोसर कोई हमरा दिल में बसे ला चाहते ओ किनो नहीं भ सकैया हाँ हाँ चुप चुप हमरा लंग ज्यादा भाषण नहीं करू अहाँ अरे चिंता कथी करै छी खाओ खाओ लिया एके बेर खाओ कहलो कि रात में हम इंतजार करब अहाँ के हमरा लंग जरूर आयब ठीक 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 छै एबै एबै आ जब कनिया हमर सुत रहतै ना तब आयब अहाँ बुझलहुँ भूल नहीं जायब नहीं भूलबै सएह अरे जनैते सुत रहतै ना तब तकर बाद उठि के अपन चलि आयब बाबूजी के खेतिया में उपजल तुलसी फूल धन नेहाल भ गेलौं हम नेहाल भ गेलौं भोर से झारत झारत बाबू हम बेहाल भ गेलौं भोर से झारत झारत बाबू हम बेहाल भ गेलौं भोर से झारैत झारैत हम बेहाल भऽ छी की करिए बाबू आ भैया चलि गेलै कुटमारे बहिन ओतऽ अब ताहि दुआरे हमरा अकेला झाड़े पड़ैया नया नवतारि हमर कनिया छै ओकरा कहबै सेहो उचित बात नहि छै एगो भौजी या घरमे ओकरा कहबै सेहो उचित बात नहि है कन भौजीके कहबै तऽ भौजी कहतै कनिया के बैसेने रहू कोच पर आ हम जाउ धान झाड़ै लए, ओकरो कहनाइ उचित नहि छै। ताहि दुआरे ककरो कहै नहि छी, अपने अकेले अपसियाँत भऽ के झाड़ै छी। की करबै, दूगो भैयारी जब पकड़ि के जानलहुँ तऽ अपन संग साथ दऽ रहल यऽ हमरा। की हौ ओ झाड़ा ना तारी पियाइए देबै। ए तारी तऽ के पिए, तू झाड़ा ना आराम रोज देबै, तारी थोड़ी पिए छै। अरे भऽ जेतै उएह में, खाय पिए ला कुछ मिले जेतौ, रोज देबै। खाली झाड़ा तू सब संग दऽ दे। एते धान झाड़ब अकेले से हमरा हैत, अब सियाते भऽ जायब। देखै छियै एते झड़बाइए देली हन। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं भाई, की करबह, तोरो कोनो काम रहता तऽ हमरा खाली कहिह, बुझलह? अच्छा हम तोरा सबके संग देबह, जनैते तू हमरा संग दऽ रहल छह तऽ नहि ते देबह। ना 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 ना, अरे बाबूजी के खेतिया में उपजल तुलसी फूल धन नेहाल भऽ गेल। चुनालाल बउआ यौ, यौ चुनालाल बउआ। भौजी की भेल, किया एलियै हाथ यौ में? जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै यौ। अरे कोन एहन बात भेलै, की भेलै? अरे हम नहीं जाने छली, हम नहीं जाने छली, कुल में अहाँ के कनिया दाग लगा देलक, दाग लगा दाग लगा देल। ई की बात बाजि रहल छी भौजी? हाँ हम सही बात बाजि रहल छी। हमर घर वाला सुनथिन तो उ प्राण त्याग देथिन, आ बाबूजी बाबूजी आत्महत्या कर लेथिन ई बात सुन के। बुझा कोन एहन बात है से ई बात बाजि रहल छी? आय कोन एहन बात है, ये कोन एहन बात है? एहन कोन बात है? अगर अहाँ के कनिया के दूसरे के साथ रहे के लगता है शादी किया कैला, अहाँ के मांग में सिंदूर क्या भरले अहाँ के नाम से? दूसरे के साथ ई की बात बाजि रहल छी भौजी? हाँ हम सही बाजि रहल छी, जे हम देख के एलियै से बात बाजि रहल छी। देखियो भौजी ओहन नहीं है कन, बुझलहुँ कि नहीं? अरे हम ही ओकरा साथे छलबाजी करे छियै, लेकिन वो हमरा साथे एते बड़ा धोखाबाजी नहीं। बउआ हम झूठ नहीं बाजि रहल छी, हमर बात के विश्वास करू, हम सच बात बाजि रहल छी। सच बात? हाँ जे हम देख के एलियै से अहाँ के कहि रहल छी। भौजी अहाँ बात पर हमरा विश्वास नहीं भऽ रहल यऽ, विश्वास नहीं भऽ रहल यऽ। अगर हमर बात पर विश्वास नहीं है ना तो अहाँ अखन जाउ और अखन जाके देखियौ की हकीकत छै या की झूठ छै। अखन जइए, अखन जाके देखिए। हाँ सही बात हम कहि रहल छी, अहाँ जाके देखियौ। ठीक छै भौजी, हम जाके देखै छियै आखिर बात की छै, हम जाके देखै छियै अखन घर पर। ठीक। जाओ जाओ, यहाँ तो हम चाहे छलियै कि सांपो मर जाए आ लाठियो नहीं टूटे। आखिर मौगी हमरा जाल में फंसिए गेलै। के है ये? अहाँ हमरा से पूछे छै के है? अहाँ पहले ई बताओ, जब एकरा से चक्कर चल रहल छै त हमरा से बियाह किया केलक? चक्कर एकदम मतलब हमरा छलबाजी केलक हमरा साथे। हमर चक्कर एकरा से के साथे हम बुझबो नै करै छी के? अच्छा तू हमरा बिसरि गेलही, 4 साल से हमरा से चक्कर चले छौ आ सेकरा तू बिसरि गेलही। हमर चक्कर में चले झूठ कहै है। झूठ केना कहबो, केना कहि सकै छियो? जेकरा हम चिन्हबै ओकरा साथे झूठ कहबै? नहीं हम नहीं चिन्है, चिन्हबो नहीं। चुप बस कर, जल्दी से हमरा अंगना घर से निकल, घर से निकल। चल हमरा घर से निकल, चल जाओ हमरा घर से। बस चल। बचलान औरत कहाँ के नहीं था। अरे तोरा सब बियाह का खराब हमरा से बेकार है, तोरा सब बियाह के कहीं नहीं छै। चिड़िया चरित्र दैबो नहीं जाने, औरत के चिड़िया चरित्र कोई नहीं जान सकैया। हमरा साथे एते बड़का छलबाजी तू केले। आई हमरे घर में जे बिस्तर पर हम सुते छलू ओहि बिस्तर पर आया मर्दावा के तू सुतेने छले, पराया मर्दावा के सुतेने छले। नीचे नीच हरकत केले, एते नीच हरकत। तोरा घर में कोनो जगह नहीं छोड़ रहा है, कोनो जगह नहीं। तू निकल जो हमरा घर से। देखो देखो वो लड़का के हम जानबो नहीं करे छी। हमरा तो लगा ई त केकरो फसावे के शादी छली कि हमरा फंसा के घर से बाहर कर देते। कोई हमरा फंसा रहल है, कोई शादी कर रहल है। फसावे के शादी छै। आइयो बउआ, अही बताइयो हम एकरा की फसावे के शादी देख रहल छी? आय कहावत है कि कान से सुनल आँख से देखल नहीं अथी करे। अहाँ के त घरे वाला देखलक। आय भौजी अहाँ चुप रहू, अहाँ कुछ नहीं बाजू। अब जे बाजबै से हम बाजबै। अइ घर में आई मोगी के नहीं रह देबै, घर से बाहर कर छी, घर से बाहर कर दै छी। बेचारा हमरा खार क के मटिया तेल उजल के आग लगा देबै। हम नहीं जेबै कतौ घर से, हम नहीं जेबै कतौ घर से। निकल निकल हमरा अंगना निकल जो। तोरा लिया हमेशा हमेशा के दरवाजा बंद हो गेल। कनिया यो बउआ ई की कर रहल हन? हा यो दू दिन अहाँ के बियाह के नहीं भेल हन आ ई ड्रामा अहाँ सब कर रहल हन। बात की छै यो? भौजी अहाँ नहीं जानबै कुछो। अहाँ जब जानबै ना अहाँ के पैर के नीचा से जमीन खसक जायत। इतना नीच काम केलक हन। अहाँ एहन कौन सा काम के लिए जे बियाह के 2 दिन नहीं भेल हन और यहाँ के आंगन से घर से बाहर कर रहल हन? बउआ की सुन रहल हन चुनालाल बउआ की कह रहलखिन हन? दीदी दीदी जे बात भी कह रहल छथिन सब झूठ छै। हमरा कोई फसावे के कोशिश केने, हमरा बिस्तर पर हमरा लग में कोई लड़का के सुता देने छले। हमरा कहे तू नीच छै, बचला छै, खराब छै, हमर घर से निकल जो। देख लियो केना कह रहल कहे दोसर कोई हमरा सुता देलक। हां दोसर कोई एकरा सुता देते। हां दोसर कोई सुता देते, कोनो बच्चा है जे दोसर कोई सुता देते। अरे लोग कोने रहते तो हम कहती झूठ बात है का। जब हम अपना आँख से देखलो कान से सुनलो उ कत से झूठ हो सकै? बउआ कखनो कखनो आँख के देखल और कान के सुनल भी गलत होय छै। तै दुआरे कहै छी कन्या जे कहैया उ बात मानियो। हां हां अहाँ दही में सही नहीं मिलैयो, जे करे है से नीक करे है, एकरा साथ एहने करे के चाही। सही बात कहे कन, सही बात कहे। एहन बदचलन औरत का हम अपना घर में नहीं रह देबै, अपना घर में नहीं रह देबै, अगर घर से निकाल दै छी। कोई चीज के होय छै अगर कोई मामला या तो घर में समटा लिया ना कि एना बाहर नहीं करियो। ई कत्ता जेते बेचारी, कत्ता जेते बताओ। अगर कोई अरे जहां जाय के होते तहां जेते। देश दुनिया बहुत बड़का छै, नहीं हेते तो पोखर में जाकर डूब के मर जेतै आ नहीं तो ट्रेन में जाके कटि जेतै। अरे भले हम बुझब कि हम मारे छी। ओहो से नहीं होते त कोनो मनसा लेके उड़हर जेतै। चलू। एक औरत होकर दूसरा औरत के बारे में केहन बात कहै छथिन। कनिया अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। और कहै छै कि सच्चाई जे छै एक ने एक दिन जरूर सामने आएत। दीदी ई केहन गप लागै छै, केहन तरह के घटिया काज हम करबा से त हमरा नीक लागैया। दीदी हम मिथिला के नारी छी, मिथिला के बेटी छी, मिथिला के बेटी पर केहन घटिया काज नहीं दीदी ना। नहीं तो अपना मंगलसूत्र और सिंदूर के कीमत हमरा पता है। एकर लाश बचाबे हम कहियो नहीं एहन गलत काम कर सके छी। से हमर पवित्र सच्चाई देखबै एक न एक दिन जरूर एतै सामने। ई सच्चाई एतै सामने? की सच्चाई? कलयुग हो या सतयुग हो, हर युग में औरत के परीक्षा किया दे पड़े छै दीदी, औरत के अग्नि परीक्षा किया दे पड़े छै। सीता मैया के एते पवित्र भेला के बाद भी उनको अग्नि परीक्षा दिए पड़ले, उनको अग्नि परीक्षा दिए पड़ले। आखिर कब तक, कब तक औरत अग्नि परीक्षा देते रहते? हम मर्द बस अनाते औरत फलांचल फलांचल लगबैत रहते, कब तक दीदी? कर देलखिन। अब यह कथिन हम कहाँ जाइए, कहाँ जाओ हम, जकर हाथ थाम के हम घर से बाहर निकल गेल, उनकर हाथ पकड़ के एक घर में एलहुँ, घर से बाहर निकल गेल, हम कहाँ जाओ। कनिया झूठ चाहे कतबो आगे बढ़ जाए लेकिन सच्चाई एक न एक दिन सामना जरूर आवे छै। और देखबै अहाँ सच्चाई जहन सामने एतै तो दूध के दूध और पानी के पानी भ जेतै। काग चील से तो लोग बचो सकले है, लेकिन हमर नजर जकरा पर पड़े है ना उ सोधा जाय छै, सोधा जाय छै। आ